जय मिथिला। हम दिग्विजय प्रताप झा। हमरा संगे आइ छथि पुष्पम प्रिया चौधरी। वर्ष 2020 में ई बिहार के एकटा राजनीति में नया दिशा दै के जे छै प्रयास केलथि और पूरा बिहार में अपन कैंडिडेट ई एजुकेटेड बढ़िया छवि के, बेदाग छवि के उतारलथि। और बिहार के राजनीति में जे दू पक्ष छलैए, सिर्फ एकटा एनडीए यानी कि बीजेपी के नेतृत्व में एनडीए और आरजेडी के नेतृत्व में महागठबंधन में जे भी तमाम दल छै, घटक दल, एहिके अलावा एकटा तेसर ऑप्शंस मतलब जे छै से ई देलखिन पुष्पम प्रिया चौधरी प्लूरल्स पार्टी के नामसँ। अलग गप छै, परिणाम अगेंस्ट एलै। तकरा बावजूद आइ 2025 में ई फेरसँ वएह हिम्मत के साथ जे छै फेरसँ प्रयास कऽ रहल छथि। तऽ सबसँ पहिले पुष्पम प्रिया चौधरी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि मिथिला टीवी न्यूज पर। बहुत बहुत धन्यवाद। और सबसँ खास बात जे ई मैथिलीमे जे छै से प्रेफर केलथि हमरा जे हम इंटरव्यू देब, तऽ मिथिलाके लेल दू शब्द कनि कहियौ, मिथिला मैथिलीके लेल। देखियौ, हम ई बेर बेर कहब कि बहुत सारा बात होइ छै जे कि मिथिलासँ सम्बन्धित होइ छै और ओहिमे एकटा जे बात छै ओ हमर सबके भाषा सेहो छै, मैथिली सेहो छै। कोनो जगह जखन आगू बढ़ै छै, कोनो रूपमे आगू बढ़ै, सांस्कृतिक रूपमे, औद्योगिक रूपमे, एकटा और पहचान छै जे कि आगू बढ़ऽके चाही, ओ छै ओकर भाषा। जेनाकि अहाँ तमिलके अगर देखबै तऽ तमिल जे भाषा छै ओकरा कहल जाइ छै तई या अन्नई जे उम्हर कहै छथिन, और तमिल तई वाड़त्तू कऽ कऽ एकटा हुनकर सबके एंथम सेहो छनि। तऽ भाषा बहुत महत्वपूर्ण छै और चूँकि हमसब एतऽ दरभंगामे छी एखन तऽ मैथिलीमे बात केनाइ ताहि दुआरे प्रेफर केलहुँ हेँ। बहुत बहुत धन्यवाद। अहाँसँ हमर पहिल प्रश्न अछि जे अहाँ द प्लूरल्स पार्टीके शुरुआत किया केलियै? एकर पीछा अहाँके की अभिप्रेरणा छलै? देखियौ, हमसब पूरा देशमे सबसँ पाछा छी। जे सब जे सबसँ महत्वपूर्ण बात करऽके आइ बिहारमे जरूरत छै ओ इएह बात छै। देशमे सबसँ पाछा हुअके की मतलब होइ छै? ओकर मतलब ई छै कि जे 14 करोड़ हमसब जनसंख्या छी से बाकी जे पूरा देशके लोक छथि ओहिसँ हमसब पाछा छी। हमर सबके जीवन हुनकर सबके जीवनसँ पाछा अइ। हुनकर सबके जे स्टैंडर्ड ऑफ लिविंग छै से हमर सबके स्टैंडर्ड ऑफ लिविंगसँ हायर छै। हुनकर जे शिक्षा दीक्षा छनि से हमर सबके शिक्षा दीक्षासँ बेहतर छै। हुनका जे अवसर छनि नौकरी करऽके से हमर सबके अवसरसँ बेहतर छै। तऽ ई सब कारण पर कहियो तऽ चर्चा करऽके जरूरत छै। जखन हम छोट रहूँ और दरभंगेमे पढ़ैत रहूँ, पैघ होइत रहूँ, तखन एकटा नया आदमी एलखिन राजनीतिमे, नीतीश जी, एकटा एहन आदमी जिनकर कि चर्चो नहि होइत रहै एक समयमे। लालू जी के वक्त में तऽ नीतीश जी के लोग चिन्हबो नहि करैत रहे, किछे लोग चिन्हैत रहथिन। और ओ एकटा होप लऽ कऽ एलखिन, कम से कम लोग के कहलखिन कि हम आब आगू लऽ कऽ बिहार के चलब। तऽ ओहि समयसँ हमर मोन में ई बात रहै कि बिहार आगू हेतै। और एक दिन अहाँ ई कहि सकै छियै कि उम्मीद रहै छै लोकके, एक दिन उम्मीद खत्म भऽ जाइ छै। तऽ ओहि दिन हम ई निर्णय लेलहुँ कि केकरो और के इंतजार नहि करब, हमरो एकेटा जीवन अइ और ओहि जीवनमे अपनेसँ प्रयास करब। ताहि दुआरे पार्टी बनेलहुँ, अंग्रेजी नामके पार्टी बनेलहुँ। ओकर कारण ई आइडियोलॉजी छै, प्लूरल एकटा आइडियोलॉजी छै। अहाँ एना तऽ देखियौ, एहि देशके, देश छोड़ि दै छी, बिहारके सब पार्टीमे जन और जनता शब्द छै छै, लेकिन ई सब आइ तक ना ही जन के लेल किछु केलथि है और ना ही जनता के लेल किछु केलथि। तऽ एहन नाम राखनाइ जे कि सिर्फ थिएट्रिक्स छै, सिर्फ देखाबऽ के लेल छै, ओहिसँ हम दूर जाकऽ नाम राखऽ चाहैत रहूँ। ई एकटा आइडियोलॉजी छै। राजनीतिक दल सब आइडियोलॉजी के बेसिस पर होअके चाही सिर्फ, और हमर सबके देशमे आइ धीरे धीरे आइडियोलॉजी खत्म भेल जा रहल छै या ओकर अहाँ कहियौ कि बहुत हल्का छिछला रूप सबके सामने प्रस्तुत कयल जा रहल छै। ताहि दुआरे ई पार्टी खोललहुँ, ताहि दुआरे ई नाम राखलहुँ। तऽ बतेलथि ही जे केना हिनकर राजनीतिक सफरके शुरुआत भेलनि। चैलेंजेस की सब आयल अहाँके? चुनौती केहन रहल राजनीतिक स्टार्टिंग फेज? सबसँ बड़ा चुनौती जे होइ छै से रिसोर्स के होइ छै कि अहाँके जाहि तरीका के आइ बिहारमे राजनीति होइ छै, एकदम पाइ के एकदम गंदा डिस्प्ले, तऽ ओहिमे सबसँ बड़ा जे चुनौती आबै छै रिसोर्सेज के होइ छै। दोसर इहो कारण छै कि लोगके मेंटालिटी एते सालसँ जे छै से एकटा खास किस्मके कऽ देल गेलैए राजनीतिके लेल और जे हमसब लोक सब छी ओहो बहुत आँखि मूंदि कऽ मानि लेने छियै कि हँ, राजनीति इएह ढर्राके होअके चाही। तऽ हमर सबके जे राजनीति छै से एकदम नया छै। ओहिमे इएह सब अहाँके ज्यादा सुनऽके लेल भेटत कि एहिमे जीत केना हासिल करबै। एहि रास्तासँ जीत केना हासिल करबै, कियाकि आइ काल्हि सब चीज सिर्फ जीत और हार के बारेमे भऽ गेलै और ई सिखा देल गेलै हँ। मानि लिअ कि जीत हासिल कऽ लेबै शॉर्टकटसँ, लेकिन अहाँके जीवन केना बदलत? फेरो ओ जीत तऽ सिर्फ हमरे जीत हैत, ओ बिहारके जनताके तऽ जीत नहि हेतै। तऽ ई सब चैलेंजेस छै। दोसर चैलेंजेस जे छै से महिला होबऽके छै, ओकर अपने चैलेंज छै एकटा अलग। पूरा जे नैरेटिव छै, जे राज्यके बिहारके जे नैरेटिव छै, राजनीतिके नैरेटिव होय या कोनो नैरेटिव होय, महिला ओहिमे से गायब छै। आ इनका सबके अपन एकटा क्लब चलै छनि। महिला क्लब? नहि, बॉयज क्लब। Boys club. ओहिमे सिर्फ पुरुष सब छथिन। हमरो दिक्कत अइ, अभी हमरो लेल संभव नहि अइ कि हम अपन मोबाइलमे सबके नंबर राखिए, सबसँ दोस्ती करिए। तऽ महिला होके एकटा ओहो ड्रॉबैक छै। तऽ ई सब छै चुनौती सब। अच्छा, अहाँ लंडन स्कूल ऑफ इकोनॉमिक्ससँ पढ़ाइ केलियै, विदेशी शिक्षा ग्रहण केलहुँ अहाँ, तऽ ओकर कोनो बेनिफिट बिहारमे भेटल? बिहार पॉलिटिक्समे या एतऽ जाय अहाँ बढ़िआँ लीडर बनि गेलियै, किछु ओकर बेनिफिट छै? देखियौ, एकटा धारणा बनायल गेलै कि यूके में अगर अहाँ पढ़ाइ केलहुँ, इएह हम पिछला 5 सालमे देखलियै, किछु लोकके मोनमे सवाल आबै छै कि यूके में अगर केओ पढ़ाइ केलकै तऽ ओकरा तऽ यूके के बारेमे बतायल जाइत हेतै। बट एहन नहि होइ छै। जखन अहाँ पॉलिसी मेकिंग पढ़ै छियै या लोकके जीवनके प्रभावित करऽके लेल केना पॉलिसी बनतै से पढ़ै छियै, तखन ओकरा पूरा दुनियाके सब पॉलिसीजके बारेमे बतायल जाइ छै। आओर अहाँ एकरा एना सोचि सकै छियै, या जे सुनि रहल छै, देख रहल छै, तऽ एना सोचि सकै छथिन। गांधी जी पढ़ने रहथिन लंडनमे, ठीक छै, नेहरू जी पढ़ने रहथिन लंडनमे, बाबा साहब पढ़ने रहथिन। बाबा साहब तऽ देशके संविधानके लीड केलथि, संविधान बनाबऽके जे पूरा टीम रहै ओकर तो चेयरमैन रहै, तऽ ओकरा लीड केलथि। जयप्रकाश नारायण जी सेहो विदेशे जाकऽ पढ़लखिन, जेकि आइ एतऽ के जे बड़का नेता सब छथि हुनकर जे गुरु छथिन राम मनोहर लोहिया जी, जिनका ई सब नाम लै छथिन, सेहो विदेशे जाकऽ पढ़लखिन। तऽ एना नहि होइ छै कि ओतऽ किछु औरे पढ़ायल जाइ छै, अंग्रेजी शिक्षा ओतऽ देल जाइ छै, एहन नहि होइ छै। अंग्रेजीमे शिक्षा देल जाइ छै, लेकिन ओ पूरा दुनियाके बारेमे जी। तऽ ओकर बेनिफिट भेटल अहाँके? बहुत बेनिफिट भेटल। एक तऽ अगर अहाँ कहै छियै कि हम एजुकेटेड छी, हम पढ़ल लिखल छी, तऽ अहाँमे डिग्रीके जरूरत नहि होइ छै। जरूरत होइ छै कि अहाँ सोचऽ वाला इंसान बनलहुँ है कि नहि, और से ओ एजुकेशन सिस्टम अहाँके बनायत। हर चीज पर अहाँके केना सोचऽ के चाही, सोचऽ पर मजबूर कऽ देत, और ओ सबसँ बड़ा धन छै। अगर अहाँ कतबो बड़ा डिग्री लऽ लेलहुँ विदेशसँ, लेकिन ओ चीज अगर अहाँ नहि सीखलहुँ कि अहाँ केना सोचबै, ओकरा कहल जाइ छै थिंकिंग मैन, या जेंडर न्यूट्रल कहियौ तऽ थिंकिंग ह्यूमन, ओ अहाँ केओ बनाबै छै। अहाँ सोचियौ ओहि चीज पर और हर चीज बॉटम अप करियौ। मान लिअ नीचाके हमर सबके जे यूनिवर्सिटी छै ओकर टैगे लाइन छै to understand the causes of things, मतलब कि जड़ि की छै जाहिके वजहसँ कोनो समस्या छै ओकरा समझनाइ, ई टैगे लाइन छै ओकर। और जखन अहाँ ओ जड़िके समझबै तखने अहाँ बदलाव कऽ सकै छियै। आब मिथिला के पतन के कारण की छै, ओ तऽ जड़े में गेला से, जड़े में गेला से पता चलतै। टॉप में अहाँ नहि, ऊपरे ऊपरे नहि छू कहाँ टेस्ट। ऊपरे ऊपरे अहाँ जानियो लेबै तऽ अहाँ ओकरा बदलि नहि सकबै ओहि चीजके। अच्छा, अहाँके पार्टी प्लूरल्स के मुद्दा कोन कोन छै, और अहाँके बेरोजगारी, स्वास्थ्य और शिक्षा पर अहाँ जे छै से अपन अहाँके की दृष्टिकोण अछि बिहारके? देखियौ, बिहारके दृष्टिकोण तऽ हम बहुत बेर कहने छियै, आइ मिथिलाके दृष्टिकोण पर सेहो बात करब, कियाकि ई बातमे तऽ अहाँके फैक्चुअली करेक्ट लागत कि बिहारमे अलग अलग रीजन छै और अलग अलग रीजनके अपन स्ट्रेंथ छै, अपन कमी छै, और मिथिला एकटा काफी पैघ रीजन छै और हमर सबके बहुत सारा समस्या है। अहाँ अगर पास्टमे चलि जाउ, पाछा चलि जाउ, और अगर हमसब शिक्षाके बात करैत रहू एखन, तऽ शिक्षाके बारेमे सोचू अगर मिथिलाके बारेमे, तऽ एक समयमे हमर सबके के सब लोग रहथि? याज्ञवल्क्य रहथिन, मैत्री रहथिन, गार्गी रहथिन, भारती रहथिन, मंडन मिश्र रहथिन, गौतम रहथिन, वाचस्पति मिश्र रहथिन, आचार्य उद्यन रहथिन, विद्यापति तऽ रहबे करथिन, अयाची। तऽ सोचियौ ओहि अयाची मिश्र रहथिन, तऽ ओहि समयमे एकटा एहन रहै, और ई सब सब संस्कृत भाषा में पढ़ने रहथिन। प्रेजेंट टाइम 2025 में हम कहब अहाँके जे पुरी शंकराचार्य जे छथि ओहो तऽ अपन मधुबनी जिलाके छथिन ने? हाँ, लेकिन हम जिनकर सबके बात कऽ रहल छी ओ सब बहुत देने छथिन हमर सबके। मानि लिअ एट प्रेजेंट भारत में 4टा शंकराचार्य होइ छै। जी, हम जानै छियै। पुरी पीठाधीश्वर जे छथिन, जिनकर अपन गाँव जे छै से हरिपुर हम बक्सी से टोल। बुझि रहल छी अहाँके बात, लेकिन हम तऽ जिनकर अखनो सबके अपन सबके छै विद्वान। हम जिनकर सबके नाम लेलहुँ हेँ, ओ सब एक समय में भारत के दर्शन के सबसे पैघ लोक रहथिन। और सबसे पैघ लोक मतलब सिर्फ कोनो पदधारी नहीं, लेकिन उनकर सबके संस्कृत में कंट्रीब्यूशन रहल छै। सब अपन भाषा आब सब पतन लिखने भेलै छथिन, अहाँ से कहऽ चाहि रहल छी। सब तऽ संस्कृते में लिखने छथिन, कोनो तुलने नहीं छै। पतन की कोनो तुलने नहीं छै ओहि समय के जे हमरा सबके ज्ञान रहे। और ई केकर काज छै जे संस्कृत में हन, संस्कृते में सबके रहे एंशिएंट भाषा, और ओहिमे जे एते पैघ पैघ लोग कंट्रीब्यूट केलथि। मतलब हम सोचियो, अहाँ सोचियो, हम इंडियन फिलोसफी के बात कऽ रहल छी, दर्शन के शास्त्र के बात कऽ रहल छी, ओहिमे जे सबसँ बड़ा कंट्रीब्यूशन छै जे आइयो ऑक्सफोर्ड में, हार्वर्ड में, पढ़ायल जाइ छै, कैम्ब्रिज में पढ़ायल जा रहल छै, ओ ई सब लोग छथि जे अपन सबके लोग छथि। और आइ अहाँ देखियौ एते साल में इनका सबके जे ई परंपरा रहे, शिक्षा के परंपरा रहे, ओकरा तऽ नहि जिंदा राखल गेल है, मिथिला में जिंदा नहीं राखल गेल है। ओ एकटा पतन भेल, भारी पतन भेल। दोसर अहाँ उद्योग देखियौ, हमरा सबके ओतऽ उद्योग तऽ नील बटे सन्नाटा है, ठीक छै। 2020 में हम एते सारा जगह गेलियै, लोक सबके देखेलियै। लोहट चीनी मिल छै, अहाँ जानैत हेबै, ओहो बंद छै। अशोक पेपर मिल छै, सेहो बंद छै। हमर कैंपेने रहे, हम लोग के जा जा कऽ देखेलियनि कि ई सब सब बंद भऽ गेल है। आइ काल्हि जे जुमला चलै छै कि नंबर 1 बना देबै, ई कऽ देबै, ओ कऽ देबै, ओ केना हेतै अगर हमसब उद्योग नहि लगेबै तऽ? पर कैपिटा इनकम जेका बढ़ाबऽ के जरूरत छै, ओ तऽ एकदम धरातल के नीचा है, ओकरा केना बढ़ायल जेतै? ई सब जे छै जे मिथिला के पतन भऽ गेल है, ई सब गंभीर पतन छै। एहि सब पर बात करऽ के जरूरत छै। और ओ ओहि पूरा नैरेटिव सँ, ओहि बात सँ गायब छी। बाढ़ि के समस्या देखियौ, ओ तऽ हमसब सब आदमी झेलै छी। स्वास्थ्य पर की कहबै, चिकित्सा जगत मिथिला के या बिहार के? देखियौ, बाढ़ि के जे समस्या छै, स्वास्थ्यो पर एबै, लेकिन बाढ़ि के जे समस्या छै ओ सबसँ गंभीर समस्या छै, कियाकि हम बाकी जते चीज अहाँके कहि दी ओ सीधे सीधे ओकरा प्रभावित करतै। आइ तक ई सब नेपाल से बात नहि केलखिन हेँ, आइ तक हिनकर सबके बाते चलि रहल छनि आइ तक। दोसर अहाँके ई पता हैत कि जे दक्षिण बिहार छै ओहिमे इरिगेशन सिस्टम छै, और आइसँ नहि, काफी पहिनेसँ रहलैए। और हमरा सबके ओतऽ अंग्रेजी शासन के वक्तसँ जे इरिगेशन सिस्टम छै, जे नहर बनाबऽ के सिस्टम रहलै, से गायब रहलै। तऽ ई सब तऽ मुद्दा छै ने जे पर कि जरूरत छै कि सरकार कदम उठाबै या एहन सरकार आबै जे कि एहि सब मुद्दा पर बात करे। स्वास्थ्य के हम मुद्दा कहै छियै, सारा सारा चुनाव जे छै से ई सब जीतै छथिन सड़क बनाबऽ के लऽ कऽ। गाँव में एहन एहन जगह छै जतऽ कि सड़क नहि छै कि अगर घर में केकरो किछु भऽ जाय तऽ एम्बुलेंस सेहो घर तक आबि सके। और डीएमसीएच के अहाँ हालत देख लियौ, डीएमसीएच के अहाँ इमरजेंसी में जाकऽ देख लियौ, ठीक छै। हमरा तऽ याद अइ जखन हम एतऽ पढ़ैत रहियै, जखन बच्चा रहियै, तखनो देखैत रहियै कि सुअरे सुअर रहैत रहै। पानि चलि जाइ छै अन्दर। हँ, अन्दर तऽ जे पानि चलि जाइ छै, अहाँ बताइयो ओतऽ इलाज भऽ रहल छै, ओतऽ कीचड़ छै, एम्स सुअर सेहो छै, दरभंगा के पानि छै। भेटल। ओहो एम्स पर भेटल आयब, दरभंगा के तऽ ओहो आब पर आयब। देखियौ, एकटा होइ छै हॉलिस्टिक डेवलपमेंट और एकटा होइ छै फीता काटऽ वाला डेवलपमेंट, ठीक छै। तऽ ई सब हर चुनाव में आबै छथिन। एकटा होइ छै फीता काटऽ वाला डेवलपमेंट, तऽ ई सब जते काज छै ओ चुनाव के ध्यान में राखि कऽ करता। ओहिके बाद ओकर रख रखाव, ओकरा केना और समृद्ध कयल जाय, ओहि पर हिनकर सबके कोनो काज नहि होइ छै। और देखियौ, हम एकटा फोटोबाज नेता कहल जाइ छै एकरा मैथिली में, फोटो खिंचा के फीता फीता काटऽ वाला, फीता काटऽ, फीता नया काटऽ नया वाला। डिक्शनरी में वर्ड ऐड केलथि है ई, पॉलिटिक्स में कहिलियो, पॉलिटिकल डिक्शनरी जे होइ छै ओहिमे फीता काट नेता, फीता काट नेता, फीता ठीक। काट विधायक, फीता काट मंत्री। तऽ ई सब सएह कऽ रहल छथिन, अहाँ से कहि रहल छी। कहि रहल छथिन। काज नहि, काम कम, चर्चा बेसी। देखियौ, हमर जे काम के डेफिनेशन छै, जे हमरा लागैया कि आब ओ वक्त आबि गेलैया जे कि मिथिला में, बिहार में सब व्यक्ति के होअ के चाही, ओहि पर ई सब 5 साल बुझियौ अहाँ 243 विधायक जाइ छथिन चुनि कऽ, बुझियौ हर जगह से एक एकटा विधायक रहै छथि जे सब कंस्टिट्यूएंसीज छनि। ओहिके अलावा एते सारा मंत्री बैसै छथिन। आब तऽ दू दूटा डेप्यूटी चीफ मिनिस्टर छथिन, एकटा मुख्यमंत्री होइ छथिन, और स्टेट के एते पावर होइ छै जे कि मेहनत से कमायल पाइ के टैक्स हुनका देल जाइ छनि। ओहिमे अहाँ अपने सोचियौ कि ई सब जते काज करै छथिन, कि ओ इनफ छै, कि ओते काफी छै? अहाँ मिथिला के बारे में अगर अहाँ बाहर जाइ छी, ठीक छै, और अहाँ केकरो कहै छियै कि हम बिहार के छियै, तऽ भोजपुरी में बाजता और अहाँ से पूछता ये यही है ना, बिहारी आप ही बोलते हैं। तऽ बिहारी के मतलब छै भोजपुरी। और आइ तऽ एहन हालत भऽ गेलैए कि अहाँ अगर एतऽ दरभंगामे बैस कऽ डिजिटल कोनो चीजके एक्सेस करबै तऽ ओहिमे जे हिन्दी एड सब छै ओकर डबिंग भोजपुरीमे केने छथिन। मतलब इम्हर तऽ जे एड छै से तऽ मैथिलीमे होबऽके चाही ने। मिथिलामे तऽ मैथिली हेबाक चाही। लेकिन ओ सब भोजपुरीमे रहै छै। तऽ हमसब ओहि नैरेटिवसँ गायब छी, ओनाही जेनाकि देशके नैरेटिवसँ बिहार गायब अइ। और दुनूके विकासके तरफ लऽ कऽ जाके आब अति भऽ गेल छै, वक्त आबि गेल छै। ई कहि रहल छथि जे यानी बिहार सरकारके हर रीजनके लेल जे छै स्पेशली वर्क करबाक चाही। मिथिलामे मैथिलीमे आओर मगधमे मगधी, भोजपुरी इलाकामे भोजपुरी करे के चाही, सब पर जबरदस्ती थोपबाक नहि चाही। हाँ, और जे डिफरेंसेस छै वएह हमर सबके ताकत छै। जे डिफरेंस छै ई सारा रीजन के, ओहि पर जखन काज करबै तखने तऽ किछु यूनिक हेतै। आब एतऽ मखान के धरती छै आ एतऽ अहाँके चाउरे उगाबऽ लागबै से तऽ नहि हेतै ने। कृषि के सेहो सशक्त करियौ। हाँ, मिथिला पेंटिंग के बढ़ावा दियौ, दियौ बढ़ावा। मिथिला पेंटिंग में लोग के रोजगार दियौ, वएह बढ़ावा देनाइ भेलै ने। नहि तऽ एतऽ तऽ एते मिथिला पेंटिंग लोग करै छथि, ओहिमे कते पाइ भेटै छनि। आ वएह जखन कतौ आओर जाकऽ कोनो पैघ बिजनेसमैन बेच रहल रहै छै तऽ कते कते पाइ कमाबै छै। पेंटिंग्स बहुत महंगा बिकाइ छै। नॉर्मली बता देबऽ चाहै छी 75,000, 1 लाख, इवन 15 लाख तकके पेंटिंग्स हम देखलियै मिथिला पेंटिंग जे बिकाइ छै, लेकिन कलाकार सबके बहुत कम भेटै छै। वएह पेंटिंगके एग्जीबिशंसमे जाकऽ जे ट्रेडर्स छै ओ सब बेचै छै, लेकिन कलाकारके 2,000 3,000 रुपया दऽ रहल छै। आ मखानोके इएह हालत, मखानोके सेम हालत छै। अच्छा, महिलाके राजनीतिमे बहुत प्रॉब्लम्स झेलऽ पड़ै छै और ओहोमे अपना सब मिथिलांचल क्षेत्रसँ अबै छियै तऽ एनाहियो बेटी आर महिला सबके तऽ कनि बुझिते छियै पर्दामे राखल जाइ छै, संस्कारके नाम पर ओकरा कहि देल जाइ छै तू चुप रह, अपन घरमे बैस, फलना चिलना अपन ई सब। तऽ अहाँ तऽ कोनो भी पार्टीके एकटा फर्स्ट हमरा लागि रहल अइ जे अहाँ लेडी फेस छियै, पूरा महिलाके फेस छियै, तऽ अहाँ महिला लेल की सब स्टेप उठा रहल छी अपन पार्टीमे और राजनीतिमे हुनका सक्रियता लेल हुनका सबके की की प्रेफरेंसेस देलियनि हेँ? और यूथ, दोसर यूथके हम बात करब, कियाकि हर जे भी परम्परागत पार्टी छै ओतऽ युवाके कोनो मुजर नहि छै खास, ओ झंडे ढोइमे लागल रहै छै या प्रकोष्ठ के। हाँ, युवामे बना देल जाइ छै और ओ बड़ा नेता आयल तऽ भैया जी और आगाँ पाछाँ फोटो खिचेलक, बस एतबी तक ओ सीमित छै। तऽ यूथके लेल और महिलाके लेल ई दुनू अपेक्षित छै कहीं ना कहीं हर पार्टीमे, तऽ एहि लेल अहाँ की स्टेप उठा रहल छी अपन पार्टीमे? पहिने महिलाके बात करै छी और कते दुर्भाग्य छै से अहाँ ई चीज सोचियौ कि हमसब सीताके धरतीके छी, हमर सबके जे भाषा अइ से सीता माँके नाम पर छै। और अहाँ जे संस्कारके बात केलियै, अहाँ सुनबै कि आइ के जे पूरा डिक्शनरी छै शब्दकोशमे सीता जी के जखनो चर्चा होइ छनि, माँ सीता के जखनो चर्चा होइ छै तऽ दू टा बस शब्दके इस्तेमाल होइ छै, एकटा छै मर्यादा और त्याग। और हमर सबके संस्कारमे, मिथिलाके संस्कारमे सिर्फ ई दू टा बात कहियासँ घुसि गेलै? अहाँ अगर पाछाँ जाकऽ अहाँ जानिते हेबै, सब आदमी हमसब जानै छियै कि हुनका केना पैघ कयल गेल रहनि। सीता के, राजा जनक के बेटी के, मैथिली के केना पैघ कयल गेल रहनि, ओनाही जेनाकि कोनो योद्धा के पैघ कयल जेतै। स्वतः योद्धा छलखिन हेँ मतलब तो। और भगवान शिव के, महादेव के ओ धनुष उठाबैत रहथिन जेकि केओ आओर नहि उठा सकैत रहै, जे केओ केकरो आओर से उठि नहि सकैत रहै। तऽ एहन जगहसँ हमसब बिलोंग करै छी। हमर सबके अधिकांश जे कुल देवी छथि से देविये छथि। शक्ति। हमर सबके जे सबसँ बड़ा एतऽ मंदिर छथि से श्यामा माई के मंदिर है। तऽ बच्चेसँ हमहूँ देखलहुँ हेँ, अहूँ देखने हेबै कि देवीके पूजा सबसँ ज्यादा होइ छै। लेकिन ई चीज बिसरा गेलैए लोकके कि संस्कार जे होइ छै ओ बहुत बड़ा शब्द होइ छै। संस्कारमे सिर्फ एतबे बात नहि छै कि अहाँ की कपड़ा लत्ता पहिरने छी, केना पर्दामे रहै छी। संस्कारमे ई बात छै कि अहाँके जे संस्कृति अइ, संस्कृतिएसँ ने संस्कार, ओकरा आगू बढ़ाबऽके लेल अहाँ की केलहुँ हेँ। तऽ ओहिमे तऽ हमसब सब आदमी फेल भऽ गेलहुँ कि अगर माँ सीताके धरतीसँ माँ मैथिलीके भाषा बाजि रहल छी, उनके नाम भेलनि। ओनाही जेना माँके तमिलके एग्जाम्पल देने रहौँ, उम्हर तमिल माँ छथिन, हुनकर सबके एंथम जे छनि से तमिल माँ पर छनि, जकरा कि ओ सब तय कहै छथिन। आ हमसब जे सबसँ महत्वपूर्ण चीज रहै, जेकि महिला सबके सेहो ओतबे सम्मान होअके चाही हमर सबके संस्कृतिमे, ओ धीरे धीरे गायब भऽ गेलै। ओकरा सेहो पुनः स्थापित करऽके जरूरत छै। और ई इहो चीज हम कहब कि हमरा लागैए कि ई इम्हरके ज्यादा इफेक्ट है हमरा सब पर, इम्हरके मतलब रेस्ट ऑफ the Bihar के मिथिला पर हमरा लागैए कि कनि ज्यादा इफेक्ट आबि गेल है, कियाकि हमर सबके तऽ ओहने संस्कार रहल है ने जेहन कि बंगालके संस्कार छलै। हमर सबके तऽ माछ भात बहुत सारा पान ई सब सब चीज मिलबो करैए उम्हरसँ। आओर अहाँ जानै छियै कि ओहो मैट्रियार्कल सोसाइटी छै, जेना हमसब सेहो कहियो मैट्रियार्कल सोसाइटी होइत रहौं। बहुत सारा चुनौती छै जे महिला सबके आइ ओहि वजहसँ फेस करऽ पड़ि रहल छै। और मौका देबै अहाँ? मतलब 50% हम 2020 में कहने रहियै कि हम टिकट देबै महिलाके, लेकिन अहूँ जानै छियै कि महिला कते राजनीतिमे इंटरेस्टेडे होइ छथिन। सेहो बात ओहि हमरा बहुत दिक्कत भेल। तैयो मात्र 20 दिनमे हम 42 महिला कैंडिडेट उतारने रहौं, जबकि बाकी जे दिग्गज पार्टी छथि, एनडीए जे छै से मात्र 37 कैंडिडेट उतारलकै, मतलब कि मात्र 15%। एहि बेर महिला के कतेक सीट अहाँ देबै? 50 हमर टारगेट है देबऽ के। 50%। 50%। जाबत तक नैरेटिव में महिला नहीं एथिन ताबत तक ओ अपना लेल पॉलिसी नहीं बना सकै छथिन, अपन बच्ची सबके लेल पॉलिसी नहीं बना सकै छथिन। और एकटा ओ मैसेज सेहो देनाइ जरूरी छै, महिला के प्रति जे रिस्पेक्ट छै ओहो सोसाइटी में सरकार तखने जेना बढ़तै। रिजर्वेशन के बात करै छै, महिला आरक्षण के तहत किछु सीट एते हेतै जे महिले के भेटतै, एहि सबसँ अहाँ खुश नहि छियै? देखियौ, सरकार के लागै छै ने कि ओ माय बाप छै, बुझलियै? गवर्नमेंट के लागै छै कि ओ पेरेंट छै। एखन तक एतऽ ने राजतंत्र चलि रहल छै और ओ एहसान कऽ दऽ रहल छै दऽ कऽ। अगर अहाँ वाकई में महिला के सशक्त करऽ चाहै छियै तऽ अहाँ डिसीजन मेकिंग किया नहि दै छियै? मेन डिसीजन मेकिंग किया नहि दै छियै? आब मोदी जी तऽ एतऽ अपने चुनाव लड़ऽ के लेल नहि एथिन, तऽ महिला मुख्यमंत्री के किया नहि करै छथिन ठाढ़? एहिसँ ज्यादा की सशक्त हेतै से अहाँ हमरा बताउ। अहाँ अपने देशमे देख लियौ, सिम्बॉलिक तऽ सेहो कोनो चीज होइ छै। अगर हमसब चाहै छियै कि सोसाइटीमे बलात्कार कम होइ, महिलाके रिस्पेक्ट बढ़े, तऽ सिम्बॉलिक तऽ सेहो एकटा ओ पड़तै ने प्रभाव कि जे राज्यके मुखिया छथिन से महिला छथिन, तऽ महिलाके लोक सम्मान केनाइ शुरू करतै। अहाँ 50% किया नहि दै छियै विधायक के उम्मीदवारमे टिकट? जबकि वोट तऽ महिलो के ओतबी छै। वोट बैंके बनाबऽ पर लागल छियै। अहाँ जे कहै छियै कि ई सब रिजर्वेशन दै छथिन, ओ तऽ वोटे बैंक के लेल दै छथिन ने। अहाँ सोचियौ कते एब्सर्ड छै। 2020 तक हमर तऽ शोधे के एरिया है, हम इम्हरे पर रिसर्चे केने छी। बिल्कुल, अहाँ तऽ महिले के लेल आवाज उठाबै छी काफी। 2020 तक इनकर सबके पार्टी में महिला कोनो पोस्टर पर नहि होइत रहे, हम लिखने छी एकटा शोध में। सही बात छै। ओहिके बाद ई सब महिला के जगह देबऽ लागलखिन। हुनका सबके लागलनि कि हमर वोट बैंक, हमर वोट बैंक कहीं खिसकि नहि जाय, तऽ महिला के। लेकिन अहाँ तऽ सिर्फ टोकनिज्म कऽ रहल छियै ने। अहाँ नीतीश जी और मोदी जी के, माननीय प्रधानमंत्री जी के चेहरा लगा कऽ कहै छियै कि महिला की जय जयकार, लेकिन ओहिमे कोनो महिले नहि छथिन। तऽ ई सब टोकनिज्म छै। हम हमेशा से महिला पुरुष सब तबका सब जाति सब धर्म के हम उठाबैत रहलियै। एंड यूथ के कते टिकट्स देबै? युवा मतलब अहाँ के मने? एकेटा पार्टी छै जाहिमे सही में युवा छै, ओ हमरे सबके पार्टी है। अच्छा, ठीक छै। बाकी एकटा जे पार्टी छै ओहिमे सिर्फ जे पार्टी के लीड करऽ वाला व्यक्ति छथि से युवा छथि, तेजस्वी जी। आ हुनका अपन सेहो सोच जे छनि से धीरे धीरे देखबै अहाँ कि बूढ़े जेहन सोच छै, वएह तरह के राजनीति, वएह सब बात, कोनो विकास के सिर्फ 4-5टा शब्द ओ 2020 में सीख लेलखिन हेँ हमरे सबके देख कऽ। ओहिमे एकटा छै उद्योग लगेनाइ, दोसर हमर सबके टैग लाइन रहे पॉजिटिव प्रोग्रेसिव प्लूरल, ई हमर सबके टैग लाइन रहे। ओहिमे से आइ काल्हि ओ प्रोग्रेसिव और पॉजिटिव बाजऽ लागलखिन हेँ, प्लूरल बाजथिन तऽ गड़बड़ा जेतै। लेकिन सोच जे अहाँके तऽ वएह वएह जातिवाद वाला राजनीति, वएह कम्युनल चीज सबमे घी देबऽ वाला राजनीति हुनका से ज्यादा एक्सपेक्टेड छै। तऽ युवा के पार्टी तऽ प्लूरल्से पार्टी है, बाकी सब स्मोक स्क्रीन है। तऽ पुष्पम प्रिया बता रहल छथि जे युवा और महिला दुनूके लेल जे छै से हमर पार्टी बेस्ट ऑप्शन छै। बाकी अभी युवा डिसाइड करता और महिला सब जे ओ अपन कतऽ स्कोप देखै छथिन, पॉलिटिकल स्कोप। हाँ, एकटा कैश 22 सिचुएशन छै सेहो हम कहऽ चाहब। बजियौ। हमर सबके राज्यमे ई जे दूटा सबसँ पैघ पार्टी छथि, ई सब एकटा कैश 22 सिचुएशन बनेने छथि। जेना जेना चुनाव नजदीक आयत ओना ओना दूटा मुद्दा एकदम गरमा जायत। एकटा तऽ धर्म के मुद्दा, धर्म तऽ सबके बहुत अहाँ कहबै कि हृदयसँ सबसँ नजदीक जे होइ छै से धर्म होइ छै। धर्म छै। हाँ, तऽ ओहिमे अगर हम महादेव के मानि लिअ भक्त छी, आइ केओ महादेव के बारे में आबि कऽ किछु कहि देतै या अहाँ हमरा महादेव के नाम पर भड़का देब तऽ भड़कनाइ बड़ा आसान छै। ओते देर के लेल जे छै से आदमी बाकी सब चीज बिसरि जाइ छै। दोसर जाति के मुद्दा, इएह गणमेते धीरे धीरे जातिसँ जबकि केकरो पेट नहि भरतै, नौकरी नहि भेटतै, लेकिन एकटा प्राइड छै जातिके लऽ कऽ, जे हम अहाँके अगर ऑनेस्टली कहू तऽ एकदम बेकार छै। जाति व्यवस्था कोनो बढ़िआँ चीज तऽ नहि रहै, ओ तऽ एकटा एहन चीज रहै जाहिसँ हमरा सबके निकलऽके जरूरत रहै। और आइ नहि, जखन हमसब आजाद भेलहुँ तखने जे प्रबुद्ध लोक सब रहै तऽ ओ सब कहलथि कि एहिसँ बाहर निकलू, इंसान बननाइ ज्यादा पैघ चीज छै। तऽ ई दुनू मुद्दा गरमाबै छै और टू पार्टी सिस्टम भऽ जाइ छै। जाति धर्म में उलझा कऽ। हाँ, और लालू जी से या तऽ लोग पसंदगी करै छै आ पूरा वोटिंग लालू जी के नाम पर होइ छै, या तऽ लालू जी के लोग भक्त छै तऽ उनका वोट करै छै, या लालू जी से लोग नफरत करै छै तऽ कहीं ई नहि आबि जेता तऽ उनका अगेंस्ट में जाकर वोट करै छै। युवा के और महिला के एहि ट्रैप में से निकलऽ के जरूरत छै और मिथिला के एहि ट्रैप में से निकलऽ के जरूरत छै। अहाँ हमरा बताउ, हमर सबके के नेता छथि बताउ? सिर्फ मिथिला में पैदा भेला से थोड़े केओ मिथिला के नेता भऽ जेतै। जे नेता छथि ओ या तऽ लालू जी के छथि, जे नाम से हुनका कहि दियौ, या तऽ नीतीश जी के छथि, संजय झा जेना छथिन जदयू में, जिनका कोनो जनाधार नहि छनि, ओ तऽ जीतलखिन नहि आइ तक, ओ तऽ नहि जीतलखिन आइ तक, और उनका फेवरेटिज्म के वजह से एते ऊपर बैसा देल गेलै आ हमहूँ सब दलाली में लागि गेलहुँ। तऽ केहन नेता? नेता तऽ ओ ने जे कि मिथिला के आगू लऽ कऽ जेता। तऽ अपन सबके दुर्भाग्य। संजय झा तऽ मिथिला लेल बहुत प्रयास कऽ रहल छथिन ने, जेनाकि मिथिला हाट बनेलखिन, प्रयास बहुत। अहाँके मधुबनी इंटीरियर क्षेत्रमे जेबै तऽ बहुत रोड एहन छलै जे बहुत दिनसँ नहि बनल छलैए, 500 करोड़ 1000 करोड़के बनेलखिन। रोड तऽ बनेबे करथिन ने, हवाई रोड तऽ बनेबे करथिन ने, मतलब एयरपोर्ट आयल तऽ ओहोमे हुनकर बहुत बड़का योगदान। रोड तऽ बनेबे करथिन। मोदी जी के जे छै से चोरी मनलखिन तऽ किछु तऽ प्रयास केलखिन। और इएह वजहसँ जे छै से मिथिला आइ बिहारमे सबसँ आगू अइ, आ इएह सब वजहसँ बीजेपी में बात करब तऽ नीतीश मिश्रा पूर्व मुख्यमंत्री, इएह सब वजहसँ बिहार जे छै से पूरा देश में आइ सबसँ आगू अइ। ई सब एते मेहनत केलखिन हेँ। मतलब अहाँ मिथिला रोड बनेलखिन। नेता के बात करै छियै? कोन नेता? एकटा जे वोट बैंक के पावर राखे वाला होई या की? मने अहाँ देखियौ, नेता के तऽ मतलबे होइ छै कि वोट बैंक के पावर होके चाही, से तऽ मतलब छी जे सीएम फेस होय। नहि, देखियौ, सुनियो बात, एमएलए नेता के तऽ मतलबे होइ छै कि ओकरा पास वोट बैंक के पावर होके के चाही। एना राजा के राज दरबारी कऽ के तऽ नेता नहि बनै छै, ओ तऽ राज दरबारी होइ छै ने, राज दरबारी ओ तऽ दरबारी भेलै ने। संजय झा के अहाँ राज दरबारी कहि रहल छी? अहीं हमरा बताउ कि हम की गलत कहि रहल छी। दोसर बात हम अहाँके ई कहब, ठीक छै, अपना तरफ से नेता नहि छै, मतलब नेता विहीन क्षेत्र छै अपन सबके। अपना अपना तरफ से जहिया मिथिला के आगू कऽ देथिन ओहि दिन हम हाथ जोड़ि कऽ मानि लेबै कि सब मिथिला के नेता छथि। की चाहै छै, की हेतै मिथिला में तऽ आगा बढ़तै? से रोजगार हेतै। की बात करै छी अहाँ? रोजगार चाही। अपना अपन सब बाढ़ि में डूबै छी, अपना सबके रोजगार नहि अइ, कोनो मिथिला के पहचान आइ देश में नहि रहि गेलै। बिहार में छी लेकिन मिथिला के नहि छी, बिहारी छी, भाषा मैथिली अइ, सूची में हमर सबके भाषा शामिल अइ, लेकिन हमसब जे छै से बिहार बिहारी भाषा हमसब बाजै छी। की बात करै छी? कोन सम्मान? एते बड़का बड़का नाम लेलहुँ अहाँ, सब पांडुलिपि सड़ि रहल अइ। इनका सबके जे एक तरफ हमसब याज्ञवल्क्य के मंडन मिश्र इनकर सबके नाम लेलहुँ, आ एक तरफ जे अहाँ संजय झा जी और बाकी सबके नाम लेलहुँ, ई सब केकर काज छै कि ओहि सब पांडुलिपि के संरक्षण के केकर काज छै? रोड बनेनाइ, अरे ई विकास के मतलब रोड बनेनाइ कहिया से भऽ गेलै? लेकिन पहिले रोड रूटीन काज छै ने। हां, ई त बेसिक नीड छै। त अहाँ हमरा एकटा बात बताउ कि हम पहिले इहो नहि छलै? हम सब कहिया तक कि पहिले ई नहि रहे? बिजली बेसिक नीड, बिजली आ पानि नहि भेट रहल छै, छियै पानि सुखा रहल छै गांव। हम वएह वएह बीच में हमहूँ एतऽ पैघ भेलियै, जखन कि 3 दिन में बिजली आबैत रहे तखन सब जोर से मोहल्ला में चिचियाइत रहे, आबि गेलै आबि गेलै। बहुत गांव घर में या फिर कहियो सिटीज में मिथिला के जे छै से पानि सुखा गेलै। हे, तऽ 20 साल काफी नहि रहे? 20 साल जे हमसब इनका सबके देलियनि ओ काफी नहि? कहिया तक कि 20 साल पहिने इहो नहि रहे? ताहि दुआरे एतबे में हमसब खुश भऽ कऽ रहबै कि रोड बनि गेलै, एयरपोर्ट आबि गेलै? छै कि पॉलिटिशियन जिम्मेदार? सब हमसब जिम्मेदार छी। अपना सब पॉलिटिशियनो तऽ पब्लिके छै ने। मानि ले अहाँ एहिमे चलि गेलियै और अहाँ ई सोचलियै कि चलू एकटा वोट कऽ रहल छै तऽ वोटर भऽ गेलै, ओ पब्लिक भऽ गेलै, और एकटा के चुनि रहल छै तऽ पॉलिटिशियन भऽ गेलै। लेकिन छी तऽ हमसब सब आदमी बिहारे के ने, सब आदमी हमसब जिम्मेदार छी। ई जे कैच 20, आब जेना हम एलियै राजनीति करऽ के लेल तऽ इनकर सबके छनि अंधभक्ति छनि बहुत लोकके, तऽ कहथिन कि वोट काटऽ के लेल एलखिन हेँ। मतलब हम अपन पूरा जीवन छोड़ि कऽ आ एतऽ वोट काटऽ के लेल नहि एलियै, हम जीतऽ के लेल एलियै। ओहोमे पूरा बिहारमे अहाँ लड़ि रहल छी, अकेला लेल नहि। अकेला लेल थोड़े अपना लड़ि लेल रहल छियै। सोचतियै तऽ कहिया नहि बनि गेल रहितै तऽ पिछले बेर बनि जैतियै, या ई सब करे के जरूरत नहि रहे, या जिनकर सबके अहाँ नाम लेलहुँ उनके सबके संगे चलि जैतियै। और देखियौ, अहाँ नीतीश मिश्रा जी के नाम लेलियै, ठीक छै, पिछला किछु वर्ष में ओ इंडस्ट्रीज लगाबऽ के कोशिश केलखिन हेँ, हम एकदम एहि चीजके हुनका क्रेडिट देबै। हार्वर्डसँ पढ़ाइ लिखाइ केने छथिन तऽ एक्सपोज छथिन, कोशिश कऽ रहल छथिन अपना तरफसँ। ऑफिसर्स सब सेहो हुनका एहन बढ़िआँ बढ़िआँ भेटलनि हेँ। संदीप पौंड्रिक जी रहथिन पहिने, ओहो कोशिश केलखिन, IAS officer छथिन। वंदना प्रेयसी जी छथिन, ओहो कोशिश कऽ रहल छथिन। लेकिन उद्योग सिर्फ अहाँ कोशिश करबै ओहिसँ नहि हेतै ने, अहाँ केओ कंड्यूसिव एनवायरमेंट तऽ सेहो देबऽ पड़त। जतऽ दिन दहाड़े गोली चलि रहल छै ओतऽ अहाँके केना, ओतऽ केना कोनो इंडस्ट्रियलिस्ट हेतै? इंडस्ट्रियलिस्ट के मारि देल जा रहल छै। हम गोपाल खेमका जी के परिवार से जे भेंट केलहुँ, अहाँ हुनकर सबके हालत देखतियै। सोचियौ, बेटा पहिने मरि चुकल रहथिन, हुनका पहिने मर्डर कऽ देलकै, और ओहिके बाद हमसब एज अ स्टेट हुनकर हस्बैंड के बचा नहि सकलियै। ई केकर गलती छै? स्टेटे के गलती छै। तऽ एतबे सड़क बनि गेलै और एयरपोर्ट बनि गेलै, अपराध बढ़ि गेलै। हाँ, एहि दुनू बात पर कहिया तक वोट करबै? ई सब तऽ रूटीन छै। अगर आइ तक दरभंगा में कहिया से हेलीपैड रहे अपना सबके, से बताउ? बहुत पहले से। तऽ इनका 2020 लागि गेलनि। 2020 के बाद ही एयरपोर्ट चालू कर लेता है ना। आफ्टर आजादी हम सब पाछा गेलहुँ हैं, पहले तो हम सब बहुत आगा। 2020 में के बादे ही एयरपोर्ट के लेता ना। तऽ 15 साल से बेस के की करैत रहथिन? सोचियो, 15 साल में कते जनरेशन जे छै से बनि गेलै, बनलै ने? तऽ ओतबे काफी नहि छै। सबसँ जरूरी छै कि अहाँ रोजगार लाउ, बाढ़िके समस्याके खत्म करियौ। आ हर चुनावमे जनताके मूर्ख बनाबऽके लेल 40टा फीता काटि कऽ सिर्फ ओते नहि होइ छै विकास। चलू, पब्लिकके जागरूक कऽ रहल छथि। अहूँ सबके जे छै से हिनकर बातके गहन चिन्तन करबाक चाही। एकटा क्वेश्चन अइ हमर जे बिहार चुनावमे अहाँ एकटा थर्ड फ्रंट लऽ कऽ एलियै, NDA आओर महागठबंधन के अलावा पुष्पम प्रिया चौधरी के प्लूरल्स पार्टी दो पूरा बिहारमे चुनाव लड़लखिन, ई एकटा अलग विकल्प बनलियै अहाँ, लेकिन रिजल्ट अहाँके नहि भेटल। अहाँ 2टा सीटसँ लड़लहुँ, बाँकीपुर आओर बिस्फी। ओतौ आब जे भी वजह होइ, अहाँ तऽ पूरा बिहारमे कैंपेन केलियै, तऽ अपनो क्षेत्रमे अहाँ बेसी ध्यान नहि देलियै। अंडर 1% वोट आयल अहाँके। तऽ मिथिलाके आङ्गनमे बेटीके खोँइछ नहि भेटलै अहाँके। देखलहुँ हम, खोँइछ अहाँ माँगै छलियै हर जगह जाकऽ, हालाँकि ओ साड़ी पहिर कऽ माँगल जाइ छलै, अहाँ लेकिन जे छै से अपन एकटा अलग ड्रेसमे सेहो पॉपुलर काफी भेलहुँ। मास्क लगा कऽ अहाँ हर जगह गेलियै बेटी बनि कऽ, अहाँके वोट नहि मिलल मिथिलाके आङ्गनमे। तऽ ओहिसँ अहाँ निराश भेलियै कि की भेलियै, से कनि बतबियौ, आओर ओहिमे की सीखै लए भेटल अहाँके? देखियौ, हम सबसँ ज्यादा वक्त जे छै से बिस्फीके देने रहियै। हम ई कहियो कहलियै नहि, आइ अहाँके बताबै छी। हमही एकटा रहियै स्टार कैम्पेनर। 20 दिन रहै जेकि हमरा सबके भेटल। ओहि 20 दिनमे हम बाँकी सब जगह अहाँ बुझियौ आधा आधा दिन रहलियै। बाँकीपुरमे तऽ हम 6 घंटा रहलियै मात्र। अब बाँकीपुरमे हमरा बिस्फीसँ ज्यादा वोट आयल। अहूँ जानै छियै कि बिस्फीमे जे चुनाव होइ छै से केहन भऽ जाइ छै अन्तमे, ई सब आदमी हमसब जानै छियै। इएह वजहसँ हम बिस्फी चुनने रहियै। बिस्फी तऽ चुननाइए अपना आपमे सुसाइड छै ने, लेकिन हम इएह वजहसँ चुनने ही रहियै, बुझलियै, ताकि हम एकटा मैसेज दऽ सकी। 20 दिनमे हम थोड़े सोचि रहल छलियै कि चुनाव जीत जेबै। हम बचपनसँ चुनाव सब देखने छियै। सही बात छै, आसान नहि छै। 20 दिनमे नया भऽ कऽ अहाँ जेबै आओर ओ एतऽ केना होइ छै से देखियौ, हम अहाँके बताबै छी। ई सब की करै छथिन, अहाँके की जाइत से पहिने हेतै प्रश्न, और ओ जाइत कोन जगह पर बहुल छै ओतऽ दै छथिन ई सब टिकट। अच्छा, भले ओ हेलीकॉप्टर लैंडिंग होय, मतलब ओतऽ केओ आदमी होय या नहि होय, लेकिन ओकर जाति जे छै से ओतऽ सबसँ ज्यादा नंबर। ई दुनू बात, ई दुनू जे हर गुट छै पार्टी ई एकदम इएह एतऽ के जातिवाद मतलब। हाँ, समीकरण बना कऽ देल जाइ छै। समीकरण बना कऽ, ई समीकरण जान लऽ लेलकै है बिहार के, बुझलियै? ओ तोड़ऽ के प्रयास केलहुँ और पहिल दिनसँ हम ई चीज जानि रहल छलहुँ कि ई चुनाव तऽ हम हारब। लेकिन सिर्फ हार जीत हमर लक्ष्य नहि है। हम जानै छियै कि आइ के जेहन सिस्टम छै ओहिमे जनता के ई मायने लेनाइ अपना आप में बड़ा मुश्किल छै कि कोनो आदमी हार जीत के आगू से सोचि रहल छै। आदर्श राजनीतिसँ, समाजसँ एकदम खत्म भेल जा रहल है, तऽ केकरो तऽ एहि ओकर बेर कतऽसँ स्थापना लड़बै करऽके अहाँ जरूरत चुनाव? छै। फेर बिस्फी? बिस्फीसँ चुनाव नहि लड़बै। एहि बेर पार्टीके सेहो हमरा ऊपर दबाव अइ, दरभंगाके लोक सब सेहो कहै छथि कि दरभंगासँ चुनाव लड़ू। तऽ दरभंगासँ लड़बै अहाँ? हँ, एखन तक तऽ लागि रहल अछि से। और एक सीटसँ लड़बै या 2 सीटसँ लड़बै? एकेटा सीटसँ लड़बै। एहि बेर मैसेज नहि देबऽके छै। मैसेज दऽ देलियै दऽ देने 2020 मे। तऽ चलू, बहुत पैघ जे छै से ई बात कहलथि हेँ। मिथिलाके कहीं ने कहीं हृदय स्थली, मिथिलाके केन्द्र कहि लियौ, दरभंगा छै, आओर दरभंगासँ जे छै से एहिबेर 2025 विधानसभा चुनाव ई लड़ता। सांस्कृतिक कैपिटल। बिल्कुल कैपिटल। आओर भविष्यमे अगर मिथिला राज्यके की सोचै छै सेहो बता दियौ। तहन आप कैपिटलके जिक्र अहाँ केलहुँ हेँ, तऽ कहीं ने कहीं अहाँ मिथिलाके कोनो ने कोनो रूपमे तऽ राजधानी अहाँ मानि रहल छियै। तऽ मिथिला स्टेटके जे बात कयल जाइ छै, मिथिला अलग स्टेट बनै, जेकि कोनो गलत नहि छै। आइ पाकिस्तानमे बलोचिस्तानके मांग छै, इंडियामे मानि लिअ अलग सिख समुदाय कहै छै हमर कंट्री चाही, कएटा स्टेट बादमे अलग भेलै आफ्टर फ्रीडम। तऽ मिथिला जे छै, बिहारो मानि लिअ झारखंड अलग भेलै, तऽ की मिथिला अलग नहि हेबाक चाही? मिथिला राज्य पर की अहाँके स्टेटमेंट अछि? पहिने हमरा एहि पर बात करै छी कि मिथिला राज्य की किया मांग भऽ रहल है, to understand the causes of things. किया हमरा सबके इग्नोर कयल जाइए, मतलब हमरा सबके उपेक्षित छी हमसब। मानि लेलहुँ, हम दुनू बात मानि लेलहुँ। हमर सबके एहन कोनो कद्दावर, हमसब चचरी पुल में चलै छी, उम्हर उम्हर मानि लिअ की सब नहि बनि रहल छै, इम्हर किछु नहि। पाइ तऽ इम्हरो के आदमी दै छै ने। सही बात छै। दरभंगा एयरपोर्ट बनलै तऽ सब बात केकरो से बिजनेस कम तऽ हम अहाँ नहि दऽ रहल छी। एकदम। मिथिला हाट बनलै तऽ देख लियौ, सबसे बेसी बिजनेस ओतऽ से जा रहल छै। एकदम, हम अहाँके सब बात मानि लेलहुँ और हम सबसँ सहमत छी। उपेक्षा के शिकार हमसब किया बनब? हमरा सबके चाही अलग राज्य। तऽ आब हम एकटा अहाँके नया प्रपोजल दै छी, और जे देखऽ वाला लोक छथि हुनको सबके, बिहारेमे अपन मुख्यमंत्री किया नहि बनाउ? मिथिला सबसँ पैघ छी। अगर अहाँ पूरा बिहारमे जे अलग अलग रीजन है ओकरा देख लियौ, सुनि लियौ पहिने बात। बड़का छै मिथिला। हाँ, मिथिला सबसँ बड़का छै, ठीक? अपन मुख्यमंत्री किया नहि? ओ छलथि ने पहिले तऽ पूर्व मे कएटा रहबो। हाँ, तऽ अपन मुख्यमंत्री पर किया नहि जोर? तखन ज्यादा रिसोर्स आयत। हमर बात सुनू, ज्यादा रिसोर्स आयत, राइट? कियाकि बिहार के ज्यादा नंबर रहत। जखन अहाँ जेबै पार्लियामेंट में और अपन दबाव बनेबै सरकार पर और अहाँ के पास ज्यादा ओतऽ एमपी छथि, तखने अहाँके बात सुनत ने। तखन अहाँ पूरा देश के राजनीति के कंट्रोल करबै। बुझि रहल छी हम की कहि रहल छी? से किया नहि करू? तऽ अहाँ तऽ आब मानि लिअ बिहार के बात करै छियै, पूरा बिहार फेस छियै अहाँ, पार्टी अहाँके पूरा बिहारमे अछि, तऽ अहाँ तऽ बिहारेके बात करबै, लेकिन किछु वर्ग एहन छथिन जे चाहै छथिन जे मिथिला राज्य अलग होइ। हाँ, लेकिन हम ई चीज चाहै छियै। अहाँ नहि छियै फेवरमे? हम ई चीज चाही, हम बहुत ऑनेस्टली अहाँके एकदम अपन दिल से ई बात कहि रहल छी, हम ई चीज चाहै छियै कि मिथिला नहि बना सकैए कि मिथिला के सांस्कृतिक कैपिटल तऽ हमसब छी हे। दरभंगा तऽ मिथिला के सांस्कृतिक कैपिटल छी ने, एकरे किया नहि समृद्ध कयल जाय? नहि, हम तऽ ओहिसँ पैघ बात, बिहार के दूटा राजधानी नहि बना सकैए कि? हम दरभंगा के बना देल जाय। हम जे अपन मैनिफेस्टो बनेने पटना नहि ने जाय पड़त। हम जे मैनिफेस्टो बनेने रहौं 2020 के, ओहिमे तऽ ई चीज लिखने ही रहौं। अहाँ देखियौ ओकरा एक बेर जाकऽ। हम ओहिसँ पैघ बात कऽ रहल छी। हम अहाँके ई कहि रहल छी कि पाटलिपुत्र जे आइ पटना अइ, जे कहियो दुनियामे सबसँ आगू होइत रहए, किया नहि मिथिला के पाटलिपुत्र पर आब कब्जा हुए? हम से पूछि रहल छी। एके बात रहतै ने अगर मिथिला जे छै से अपन सब वोट ठीक छै, अहाँके बातसँ हम सहमत छी जे M L as हमरा सबके पास ज्यादा रहत, एम पी ज्यादा रहत, एम पी ज्यादा रहत। और हम इहो कहि रहल छलहुँ और लेकिन हम एक चीज कहब जे त्रेता युग, जेकि अपन सबके सनातन धर्ममे 4टा युग छै, त्रेता युगमे अपन मिथिलाके जिक्र अछि। जानकी जी यानी कि सीता मैयाके अहाँ जिक्र केलहुँ जे बामा हाथसँ जे छै से धनुष उठा कऽ नीप दै छलखिन हेँ, तैँ मने जनक जी कहलखिन जे जे ई धनुष अगर हमर बेटी बायाँ हाथसँ उठा कऽ नीप दै छै तऽ जे ई धनुषके उठा कऽ तोड़तै तकरासँ हम बेटीके विवाह करब, यानी कि मोर पावरफुल हेबाक चाही। तखन तऽ रामजी से केलखिन। तकरा बावजूदो बिहार तऽ एकटा अलग नाम भऽ गेल ने, जे मिथिला अगर त्रेता युगसँ कंसिडर कयल जाइ छै, रिलेटेबल नेम छै, तऽ ओ नाम तऽ हमरा सबके नहि ने भेटत, नाम तऽ बिहारे रहतै। फेर तऽ फेर मिथिला नाम ककरो आओर किया रहबाक छै? अगर हमसब बड़का छी, बड़ा क्षेत्र अइ, तऽ नामे किया नहि बदलि लेल जाय? एहि पर अहाँ की कहबै? देखियौ, हम अहाँके एखन ई बात कहैत रहौं, बिहारमे जे राजनीति हेतै से के डिसाइड करै छै से बताउ? केकर सरकार बनतै से के डिसाइड करै छै? मिथिला डिसाइड करै छै? मिथिले डिसाइड करै छै। बिल्कुल, बहुत। अगर अहाँ मिथिला के अलग राज्य बनाबऽ चाहै छी, तखनो के डिसाइड करतै? मिथिले डिसाइड करतै। तऽ ई किया नहि करी कि अपन फेवर में डिसाइड कऽ कऽ और बिहार में अपन सरकार बनाउ? और अहाँ जे सब बात कहलहुँ, अहाँ कहलियै मिथिला, मिथिला भऽ गेल अपन सबके, मतलब की सब भऽ गेल, मैथिली भऽ गेल, अपन भाषा भऽ गेल। जखन अहाँ बाहर जाइ छियै तखन लोकके जखन अहाँ कहै छियै कि अहाँ बिहारी छियै, तऽ लोकके किया लागै छै कि बिहारी मतलब भोजपुरी भेलै? कियाकि लालू यादव जी के वजहसँ लोग ओकरा कनेक्ट करै छै, जे कहियो मुख्यमंत्री रहथि आओर भोजपुरीमे बाजैत रहथिन। तऽ एखनो अगर केकरो एक्टिंग करऽके रहै छै बिहारके भाषाके, तऽ लालू जी जेना भोजपुरी आओर हिन्दी मिक्स कऽ कऽ बाजैत रहथिन ओना बाजऽ लागै छै। एकर मतलब की भेलै कि जे आदमी मुख्यमंत्री बनतै, हेड ऑफ the state बनतै, ओ प्रभावित करै छै चीजके, ओ की बाजै छै, केना बाजै छै, से प्रभावित करै छै। आओर सिर्फ मिथिला किया, तखन सिर्फ भोजेपुरी तऽ एकटा नहि, आ भोजेपुर तऽ एकटा क्षेत्र नहि छै, मगध सेहो है अपन सबके ओतऽ बिहारमे, तऽ एते सारा है, सबके तऽ सेहो अलग जोन बनायल जा सकै छै। यूनिक रखबाक छै। हम अहाँके ई कहि रहल छी कि मिथिला आओर मैथिली ई एकटा इकोनॉमिक जोन बनि सकै छै, अपन नाम के संगे बनि सकै छै। दरभंगा सांस्कृतिक कैपिटल, इकोनॉमिक कैपिटल बनि सकै छै, जे हमर 2020 के मैनिफेस्टो में सेहो रहै। ओहिके लेल जरूरी नहि छै कि सिर्फ एकटा नामे बस रहि जेतै आओर काज भऽ जेतै, नहि, ओहन काज करऽ पड़तै। मैथिली, मैथिली पर बात करू, मैथिली कंपलसरी है पढ़ाई लिखाई में अपना सबके ओतऽ? नहि छै। नहि छै। आइ कते बच्चा छै जे कि मैथिली बाजबे नहि करै छथिन। मिथिलाक्षर, अपन सब कते लोकके मिथिलाक्षर आबैया? बहुत कम के आबै छै। आबै छै ने? हमरा लेकिन हम आबैया, हम सिखने छी। हमहूँ सीखलहुँ, लेकिन हमर स्कूलमे नहि सिखायल गेल, ई हम अपन इच्छासँ सीखलहुँ। शिक्षा से नहि जुड़ल छै मैथिली। नहि जुड़ल छै, तऽ अपना सबके ओतऽ कहाँ बढ़ावा है ई सब चीजके? जबकि महाराष्ट्र में मराठी छै, गुजरात में गुजराती छै, बंगाल में बंगाली छै, तऽ फेर मिथिला में मैथिली किया नहि छै? इएह वजहसँ नहि छै। ई केकर काज छै? ई अगर मानि ले कि आइ कोनो आदमी सत्ता परस्त, कोनो आदमी मानि ले कि आइ अहाँके लीड कऽ लेलक, हमरा सबके लीड कऽ लेलक आओर अलग राज्य भऽ जाय मिथिला, एहि पर मांग भऽ गेलै कि ठीक छै, अलग राज्य बनि जाय, लेकिन की गारंटी छै कि ओहिके बाद अपन सबके विकास भऽ जायत? चलू, बहुत ही अलग दृष्टिकोणसँ एकरा बतेलथि है। हिनको बात 100% सही छनि। अच्छा पुष्पम प्रिया जी, हम अहाँसँ पूछऽ चाहै छी जे 2020 के पॉलिटिकल सिनेरियो अलग छलै बिहारके, अखन एकटा नया पार्टी जनसुराज मेहनत ओहो 2-3 सालसँ कऽ रहल छै, आब ओहो एकटा आबि गेलथि हेँ, तऽ तेसर अहाँ एलियै एकटा अलग पार्टी जे पूरा बिहारमे लड़लियै, चारिम स्थान पर ओहो एलथि हेँ जे 2025मे लड़थिन, तऽ आब बिहार पॉलिटिक्सके जे एकटा स्टेटस छै से चेंज भेलैए किछु, तऽ की लागैए, एहि बेरके चुनाव पिछला बेर जेना आसान छै या अहाँ लेल आओर डिफिकल्ट भऽ रहल छै? ई बात बड़ा इंटरेस्टिंग है कि एहिसँ पहिने जे हमसब बात केलहुँ से मिथिला आओर मैथिलीके बारेमे बात केलहुँ, आ ओहिके बाद हमसब एकटा एहन आदमी पर किया चर्चा करी जे मिथिलाके छथि नहि? नहि छथि। हुनका तऽ बुझोमे नहि एतनि, हुनका मैथिली नहि आबै छनि। आओर जहाँ तक हमर सवाल छै, एखनो लड़ाइ वएह दुनू आदमीसँ छै। ग्राउंड पर एखनो जे पकड़ छै ओ या तऽ एनडीए के छनि, ठीक छै, या महागठबंधन, या महागठबंधन के छै। अहूँ जानै छियै कि जेना जेना दिन नजदीक एतै ओना ओना पोलराइज हेतै। हँ, सीट के मुताबिक कतौ कतौ खेल अलग भऽ सकै छै, लेकिन मुकाबला तऽ वएह छै। ओ जे कैच 22 छै जे ई दुनू मिल कऽ बनेलथि है, ओकरा केना तोड़ल जाय जे अपन सबके वर्चस्व बढ़ाय, चाहे ओ सदन में बढ़ाय या अहाँ कहियौ कि संसद में बढ़ाय, ओहि पर विचार करऽ के जरूरत छै। ई सब स्मोक स्क्रीन छै। और मोदी जी तऽ चुनाव लड़ऽ के लेल एथिन नहि। आइ अपन सबके एहन हालत भऽ गेल है कि मोदी जी, जे कि मिथिला के की बिहारो के नहि छथि माननीय प्रधानमंत्री जी, ओ आबै छथि और कहि दै छथि कि ई हमर बेटा छथि, ई हमर बेटी छथि, और हमसब वोट कऽ दै छियै। तऽ ओहि समयमे अपन सबके मिथिला के प्राइड कहाँ गायब भऽ जाइए? अपन सबके मैथिली के प्राइड कहाँ गायब भऽ जाइए कि आन सब जे है से अपन भऽ गेल आ अपन सब जे है से पराया भऽ गेल? ओहि समयमे ई सब चीज प्ले मे आबऽ के चाही। हमर लड़ाई इनके दुनू से है, ठीक छै? जाहि दिन इनका सबके हरेबै वएह दिन हम जीत सकब आ वएह दिन मिथिला जीत सकत। अहाँ बिहारके लेल पॉजिटिव सोच लऽ कऽ एलियै, प्रोग्रेसिव बातचीत केलियै। जहन सुराजो पीके जे छै से सेम ओहने सिमिलरिटीज छै, बातचीत करै छथिन, ओ रोड मैप सेहो बताबै छथिन जे बिहारमे इंडस्ट्री ऐसे लगाएंगे, पलायन ऐसे रोकेंगे, बच्चों को एजुकेशन ऐसे फ्री कर देंगे, फी हम भरते रहेंगे जब तक हमारा जो है सुदृढ़ सुदृढ़ ना हो जाए हमारा एजुकेशन सिस्टम। तऽ अहाँके रोड मैप की? अहाँ तऽ बात तऽ सहीमे छै, प्रोग्रेसिव अहाँ काफी केलियै, रोड मैप अहाँ नहि बतबै छलियै एते बढ़िआँसँ, जेना लोक हुनकासँ पूछि दै छै जे भाई यहाँ तो स्कूल ही खराब है तो कैसे आप अच्छे करेंगे, तऽ ओ कहि दै छथिन जे प्रशांत किशोर जे ठीक है, तब तक हम जो है जो भी निजी स्कूल है उसमें पढ़ाएंगे, खर्चा हम देंगे, आप पढ़ाइए उसमें, जब हमारा अच्छा हो जाएगा स्कूल फिर आप इसमें एडमिशन करवा लीजिए। देखियौ, ई लेकिन अहाँ रोड मैप नहि दै छियै, अहाँ बात तऽ करै छियै बड़का बड़का बिहार के विजनरी मतलब जे छै से अहाँ लऽ कऽ जाइ छियै, लेकिन ओ रोड मैप नहि बताबै छै जे ई चीज हेतै केना, पॉसिबल केना हेतै। आब जेना दरभंगे लेल अहाँ बात करै छियै, मिथिले लेल बात करै छियै, तऽ ओ रोड मैप देखबियौ ने जे केना अहाँ करबै, जे अच्छा, हम अहाँसँ सरकार एकटा अखन तक नहि कऽ हम पेलै, अहाँसँ एकटा पुष्पम बात प्रिया पूछै एथिन तऽ केना भऽ हम जेतै। अहाँसँ एकटा बात पूछै छी। अहूँ फेर वएह कास्ट पॉलिटिक्स में, समीकरण में हम और अहाँसँ पूछै छी एकर बात चमचागिरी में पूछ आगा पाछा जे लोक रहै छै ओहिमे उलझि नहि ने जेबै। हम अहाँसँ पूछै छी ई बात, जिनकर अहाँ नाम लेलियै, ठीक छै, ओ अहाँ नामो नहि लेबै हुनकर। नाम लेलासँ कथी भऽ जेतै? अहाँ लए लेलियै, पॉपुलर भऽ जेथिन की? अहाँ लए लेलियै नाम। अच्छा, लए लेलियै नाम। हाँ, एना ई प्रशांत किशोर के बारे में कहि रहल छथि। हाँ, कहियौ। हाँ, किछु जिनकर अहाँ नाम लेलियै, भोला वाला जनता छथिन ने, नहि बुझथिन। जिनकर अहाँ नाम लेलियनि, प्रशांत किशोर जी के, हम ई चीज देखलियै कि किछु आदमी हुनका बारेमे बात करयमे काफी इंटरेस्टेड रहै छथिन। अनफॉर्चुनेटली अहूँ हुनका सबमे से एकटा छी। खैर, कोनो बात नहि। नहि, ओ देखियौ छै। देखियौ, 2020 मे अगर अहाँके ई चीज नहि नजर आयल कि हम रोड मैप के संगे आयल रहियै, तऽ ओहिमे अहूँके गलती है। ठीक छै, एकोटा एहन बात नहि छै। हम ऑन रिकॉर्ड अहाँके ई चीज कहै छी, अहाँ जाकऽ मिला लियौ। अहाँ बाँकी चीज सब छोड़ि दियौ, एक्स पर चलि जाउ और हम जे सब 2020 में बात कहने रहियै, अहाँ मिला कऽ हमरा कहि दिअ कि ओहिमे से किछु अलग कहलखिन हेँ। ओ वएह सब बात कहै छथिन जे हम 2020 में कहलियै। ओकरे कनि विस्तृत रूप विश्लेषण विस्तृत कऽ नहि, कऽ। गपबाजी कऽ कऽ। हाँ, ओकरा कनि गपबाजी कऽ कऽ, जे किछु लोकके काफी पसन्द आबै छै। दोसर चीज हम अहाँसँ ई चीज पूछब, ठीक छै, कागज पर ओ ज्यादा पढ़ल लिखल छथि कि हम ज्यादा पढ़ल लिखल छी? अहीं एकर जवाब दिअ। हाँ, छी पढ़ल लिखल। कथीमे पढ़ाई लिखाई केने छी? रोडे मैप केना बनायल जाइ छै, वएहमे पढ़ाई लिखाई केने छी? पब्लिक पॉलिसी में पढ़ाई लिखाई केने छी? पहिल दिनसँ एहि राज्यमे पब्लिक पॉलिसी के, इंडस्ट्रियलाइजेशन के, स्कूल कॉलेज के शिक्षा के बात भेल, से हम केलहुँ। अहाँके अपन मिथिला के अहाँके बहिन कहि लिअ, सएह केलक। लेकिन ओ रोड मैप लोक के नजर नहि आबि रहल छै। हाँ, शुरू से तऽ हम कहलहुँ जे शुरुआत अहीं केलियै और ओहो जे बाजि रहल छथिन, बहुत बात एहन छै जे अहाँ पहिले बाजि चुकल छियै। कोनो एहन स्टार्टिंग बात नहि छै जे नहि कि तऽ हम नहि बिहार मे बाजने एते छी। इश्यूज पर बात थोड़ी होइ छलैया और चुनाव मे। ओहो वोट राजनीतिये मे रहथिन। हाँ, वोट ओ होइ तऽ 2 साल तक जदयू के वाइस प्रेसिडेंट रहथिन। नीतीश जी के एते खास कहै छथिन, नीतीश जी के वएह बनेलखिन हेँ, तऽ रहबे करथिन राजनीति अच्छा मे। अहाँके ड्रेसिंग सेंस पर अबै छी, काफी आकर्षक पर्सनैलिटी मे अहाँ रहै छियै और हमरा नीक लगैया जे हमर मिथिला के बेटी जे छै से पूरा बिहार नहि, पूरा दुनिया मे पॉपुलर अछि। अहाँ जेना मिथिला रीजनसँ अबै छियै तऽ अहाँ मैथिली, जेनाकि अपन मिथिलामे साड़ी होइ छै आओर बढ़िआँ बढ़िआँ ड्रेस छै, से नहि चूज कऽ कऽ अहाँ पैंट शर्ट कोटमे रहै छियै, से किया रहै छियै? अहाँ साड़ी किया नहि पहिरै छियै एको दिन? मिथिला पेंटिंगके साड़ी आइ निर्मला सीतारमन पहिर रहल छै या आओर भी बढ़िआँ बढ़िआँ, अहाँ किया नहि मिथिलाके चीज, ट्रेडिशनल चीज सबके कहियो काल अहाँ पहिर लेबै तऽ ओहिसँ आओर मिथिलाके जे छै से कनि पतो तऽ चलतै लोकके जे हँ, पुष्पम प्रिया मिथिलासँ छथिन। अहाँ धोती किया नहि पहिरै छियै? पहिरै छियै हम। एखन किया नहि एलहुँ पहिर कऽ? अखन तऽ नहि एलहुँ। किया नहि पहिरलहुँ? धोती हर दिन किया नहि पहिरै छियै? हमरा डेली बहुत नहि। नीक लागैया। हमर बाबा सेहो धोती पहिरैत रहथिन, पिताजी सेहो अक्सर धोती पहिरैत रहथिन। लड़का सब धोती पहिरै छै तऽ हमरा बहुत नीक लागैया। अहाँ किया नहि पहिरै छियै? ट्रेडिशनल ओकेजन मे तऽ पहिरै छी। किया ट्रेडिशनल ओकेजन किया? प्रोफेशनल किया नहि पहिरै छियै? देखियौ ई आब अहाँके प्रोफेशनल काज है। हँ। हमर ई प्रोफेशनल काज है। छै। कपड़ा के एतबे काज छै, आदत के बात छै। जेना हमर पूरा कंफर्टेबल खान अहाँ कथी मे छियै हमर से? पूरा खानदान मे जते महिला छथिन आगू सब अहाँ साड़ी कहियो नहि पहिरबै, अहाँ से कहऽ चाहि हमर रहल पूरा छियै। हम ओकर जवाब दऽ रहल छी। हमर पूरा खानदान मे जते महिला छथिन सब साड़ी पहिरै छथिन। बिल्कुल, अहाँके माँ पहिरै छथि। हम सब बचपन से आइ तक साड़ी नहि पहिरलियै। चांस के बात छै। सोचनेहो नहि छियै। सोचबे नहि केलियै। हमर बहिन छथिन, हुनका साड़ी के एते शौक छनि कि ओ सिर्फ साड़ी खरीदै छथिन, साड़ी पहिरै छथिन। ओकर कारण हम अहाँके बताबै छी। हम पढ़ाई लिखाई करैत रहियै, होली क्रॉस में पढ़ैत रहियै, ओहिमे केओ साड़ी पहिरऽ के लेल कहै नहि गेलै। ठीक छै, ओहिके बाद +2 केलियै, फेर ओ बाहरे चलि गेलियै। ओहिके बाद हम एतऽ जखन नौकरी करैत रहियै तखन हमर बहिनके बियाह भेलै, तऽ एक दिन हम लहंगा पहिरलियै। लहंगा पहिरै छै ने अपना सबमे लोक। हमर पिताजी हमरा कहलथि कि ई की पहिर लेलहुँ हेँ, अहाँ जीन्से पैंट पहिरू। तऽ हुनकर गलती नहि, ठीक। गलती की, ओ तऽ अहाँके बेटा जेना मानै छलथि। तऽ आदत के बात छै। जरूरी ई छै कि जे लोग साड़ी पहिरै छथिन उनका हम इज्जत करै छियै कि नहि? ठीक छै। पर भविष्यमे करबै मिथिला मैथिली। मधुबनी पेंटिंग के हम अथी अंग वस्त्र जे कहल जाइ छै से तऽ ओढ़बे करै छियै ऑल द टाइम। ई ई बुझियौ, एना बुझियौ कि ई मिलिट्री ड्रेस छै। आब देखियौ, जैसे बॉर्डर पर लड़ऽ के लेल महिला जेथिन, लड़ै के लेल एकटा ड्रेस चूज। लड़ाइए छै ने राजनीति, कॉन्फिडेंस कनि बेसी रहैया। युद्धे छै राजनीति। आब लड़ऽ के लेल जेबै आ साड़ी पहिरबै तऽ ओहिमे लड़ाइ केना करबै? ई युद्धे छै। बहुत आदमी अहाँके मास्क के लऽ कऽ कटाक्ष करै छथि, आओर अपन सबके मिथिलामे तऽ ई सब चीज ट्रोलिंग बहुत दोसर ठाम बादमे होइत हेतै, पहिले तऽ अपने सबमे बहुत होइ छै। लेकिन अपने मिथिला के कोविड के दौर में अपने मिथिला के बेटी के ट्रोलिंग करऽ के करै छै लोक। हाँ, बहुत आदमी देखै छी अहाँके मास्क के लऽ कऽ कमेंटो में कएटा कमेंट सब तऽ खरीदल रहै छै। हाँ, ई तऽ अहाँ तऽ मीडिया में छी। कोविड में मानि लिअ एलियै तऽ ओहि टाइम में तऽ ई जरूरी छलै मास्क, आओर ओहि टाइम में अहाँके शुरुआतो भेलै पॉलिटिकल जर्नी, लेकिन मास्क के आइकन गर्ल अहाँ बनि गेलियै। हमरा लागैया जे मास्क पहिर कऽ अगर केओ बहुत पॉपुलर भेलैया तऽ एकटा जे छै से पुष्पम प्रिया चौधरी छथि। तऽ ई अहाँके पहिलहो पहिरै छलियै कि मतलब कोविड मे पहिरनाइ स्टार्ट केलियै आओर कंटिन्यू मतलब आब? देखियौ, सबसे पहिले तऽ हम अहाँके कहब कि कमेंट सब जे लिखल रहै छै ने अहाँके और अपन मिथिला के लोक के, हम कनि एकटा इन्फॉर्मेशन देबऽ चाहबै, ओ सब खरीदल रहै छै अधिकांश। सही बात छै, या दोसर पार्टी के भेलै, दोसरे पार्टी के खरीदल रहै छै सब, स्वाभाविक छै, तऽ ओहि पर नहि जायके छै। जहाँ तक हमर मास्क के सवाल छै, हम कोविड में नहीं आयल रहियै, कोविड में नहीं आयल रहियै, कोविड से पहिने आयल रहियै और बिना मास्क के आयल रहियै। एडो जे देने रहौं से बिना मास्क के देने रहियै, लोगो सब भेंट के लिए तऽ बिना मास्क के केलियै। ओहिमे जे किछु मीडिया में खास मानसिकता के लोक सब छथिन, ओ सब सवाल उठेलखिन कि ई केना जेथिन, चेहरा देखा कऽ जेथिन। दोसर सवाल उठेलखिन कि लड़का सबके अपना पाछा दौड़ा कऽ जीतथिन। और जे हम एते पैघ विचार लऽ के एलहुँ, जे कि बिहार में पहिल बेर जाहि पर चर्चा भेल, जे कि आइ लोग चर्चा कऽ रहल तऽ ओकर रोड मैप के चर्चा कऽ रहल छी, ओहि पर नहि ई सब बात केलखिन। मतलब ई अहाँके इज्जत अस्मिता पर मने प्रश्न उठायल गेल, शकल पर प्रश्न उठाबऽ के। अरे शकल कोनो अचीवमेंट थोड़े छै। हम अहाँके घर में पैदा भेल रहतौ तऽ हम अहाँके जेहन नजर एतौ, चांस के बात छै। एहि घर में पैदा भेलहुँ हैं तऽ एहि घर के लोग के जेहन नजर आबै छै। और हमर जीवन के सबसे बड़ा अचीवमेंट हमर शकल नहीं है। हम बहुत मेहनत से पढ़ाई लिखाई केलहुँ, अपना दम पर पढ़ाई लिखाई केलहुँ। एतेक कम उम्र में अहाँ कहि सकै छियै अपन यूथ के हम मिथिला के लेल और बिहार के लेल हम छोड़ि देलहुँ। की कोर्स होइ छै, एखन तऽ बियाह करऽ के चाही छलै। एते बड़ा निर्णय लेलहुँ कि बियाह नहि करब। हाँ, विवाह नहि करबै अहाँ, बियाह नहि करब, अपन बच्चा अपन परिवार आगू नहि करब, एहि जगह के लेल अपन पूरा, हाँ, अपन पूरा जीवन एहि जगह के लेल लगायब। ई सब बात महत्वपूर्ण नहि छै, नहि, बहुत शकल महत्वपूर्ण छै। आ शकल के की छै, हम कहलियै कि जे हर आदमी चाहे छै शादी विवाह कऽ कऽ अपन परिवार के लोभ में मोह में फंसऽ, लेकिन ई देखियौ जे ई आजीवन ब्रह्मचारी रहथिन, छै ने, और अपन पूरा जीवन ई मिथिला के लेल बिहार के लेल ई समर्पित कऽ देलथि। चेहरा सब रिडंडेंट छै। हम कहने रहियै कि जाहि दिन हम चुनाव जीत जेबै, व्यवस्था बदलि देबै, ओहि दिन मास्क हटा लेबै। और महिला के बारे में जखनो सोचू तखन चेहरा के बात केनाइ एहि सबसँ ऊपर उठऽ के जरूरत छै। ई सब तऽ 2025 में छी, सबके घर में बेटी है, सबके घर में बहिन है, माँ छै, ओहिमे ई सब बात से ऊपर उठऽ के जरूरत छै। जेहनो चेहरा होइ, दूएटा चीज भऽ सकैया, या तऽ बहुत बदसूरत हैत या तऽ देखऽ में ठीक ठाक हैत। दुनू के वोटिंग से कोनो लेनाइ देनाइ नहि छै। हाँ, सुंदरता पर वोट थोड़ी भेटै छै। तऽ कएटा हीरो हीरोइन लड़ै छै आ चुनाव नाही मे, बदसूरत भेला पर वोट नहि भेटै छै। देखियौ, बाकी नेता सबके सेहो देख वोट लियौ, एक अलग चीज छै।